गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ जे कते लोक सस्पेंसमे छथिन जे 14 तारीखके मकर संक्रान्ति मनाउ कि 15 तारीखके मनाउ, बृहस्पति दिन खिचड़ खाउ कि नहि खाउ। तऽ अपने सबके पूरा ओहि लए वीडियो आइ बनाकऽ अपने सबके दऽ रहल छी। देखियौ, मकर संक्रान्ति ओरिजिनल जे छै से 15 तारीखके, 14 तारीखके 2:30 बजेसँ पड़तै, तऽ 2:30 बजे दिनमे हम नहि ने नहेबै। मकर संक्रान्तिके मतलब होइ छै जे सूर्य उदयसँ पहिले नहाउ, तखन मकर संक्रान्ति भेल। 2:30 बजे हम नहि ने नहेबै, 2:30 बजे दान नहि ने करबै, तऽ भोरमे नहेनाइके एकर महत्व छै ने। तऽ 15 तारीखके भोरे नहाउ अहाँ, 4 बजेसँ नहाउ, 3 बजेसँ, 3 बजेसँ नहि, 4 बजेसँ नहाउ, 3:30 बजेसँ नहाउ, तखन मकर संक्रान्ति होतै। 15 तारीखके मकर संक्रान्ति मनाउ। खिचड़ीके बात कहै छी तऽ जगन्नाथ जी जी भगवान जे छथिन, से दिनमे खिचड़ी खेने छथिन। तऽ कोनो दिन जे कहबै तऽ खिचड़ी खाइके दिन शनिके अलावा कोनो दिन नहि होइ छै। लेकिन पाबनि तिहारमे बृहस्पति, शुक्र, मङ्गल, रवि नहि लगै छै। तऽ ई साल भरिके पाबनि छी खिचड़ीके। एकादशी नहि छै ओहि दिन, एकादशी तऽ बुधेके छै, एकादशी नहि छै, तऽ बृहस्पतिके खिचड़ी बना कऽ खा सकै छी, कोनो दिक्कत नहि। पीयर भोजन ओहुना गुरुदेवके पसन्द छनि। ओहिमे दालि धऽ देबै, नून धऽ देबै, पीयर भोजन हुनका पसन्द छनि। कतेक लोक बृहस्पति करै छै तऽ पीयर भोजन खाइ छै, नमके धऽ कऽ पूजा कऽ लै छै, नमक धऽ कऽ खा लै छै। खिचड़ी खाइमे कोनो दिक्कत नहि छै। आइ जगन्नाथ जीके भोग लगै छनि मकर संक्रान्तिके खिचड़ीके, तऽ खिचड़ी खाइमे कोनो दिक्कत नहि छै। कोनो दिन रहू, कोनो चीज रहतै, कोनो दिक्कत नहि छै। एकादशीके कऽ रहै छै कतेक लोकके जे एकादशी छै, तऽ एकादशी बुधेके छै, तऽ ताहि दुआरे अहाँसभ खिचड़ी खा सकै छी, कोनो दिक्कत नहि। आ केओ सस्पेंसमे छी जे 14 तारीखके मनायब, 14 तारीखके अहाँके मकर संक्रान्ति सबेरमे पड़ै छै, तऽ मकर संक्रान्ति होइ छै, 2:30 बजेसँ लागू छै, तऽ केना कऽ मकर संक्रान्ति लोक करतै? हँ, भले साँझ पूजऽवाली सब जे नहि मानतै तऽ साँझमे पूजा सकै छी, लेकिन साँझो लोकके 15 तारीखवला नीक छै। आब साँझ 14 तारीखके जे साँझमे होइ छै तऽ 14 तारीखके पूजा सकै छी, लेकिन सस्पेंसमे नहि रहू। 15 तारीखके मकर संक्रान्ति छै, ताहि लए अपने सबके वीडियो बना कऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।